लिया धिया पुता के कछिया अंडर बियर गंजी पलाजो ले जाए जाइए। एक पर एक सूट है, सलवार है, गंजी है, ले जा जाओ। फराक लिया धिया पुता के, धिया पुता के बापो के है, धिया पुता के मैयो के लेल है। ये आबे जा जाओ, आबे जा जाओ। आबि गेल अहाँके गाँव में, यहाँ के शहर में मंगला कपड़ा वाला। ये कन्या मनिया सब, ये दाई माई सब आवे जा जाइए। ये लिया एक पर एक प्लाजो है, अम्ब्रेला सूट है, सलवार है, समीज है, ले जा जाइए। धिया पुता के स्वेटर लिया, ट्राउजर लिया, गंजी लिया, आवे जाओ जाइए। और रुका हो। हाँ हाँ। कहाँ कथी कथी छ हौ? आँय? हौ, कोना भाग ले जाइ छ, उड़न जहाज जकाँ उड़ले जाइ छ। ए उड़े कहाँ छियै? हाँ। कथी कथी छ? कथी लेबै? देखियौ, प्लाजो है, अम्ब्रेला सूट है, ओहिके बाद धिया पुता के कछिया लिया, गंजी लिया, धिया पुता के माय के कछिया गंजी लिया, बाप के कछिया गंजी इहो लिया। सब बेचै छ, तू पिन्है छ हौ? हे कथी हे छ? हे, हम नहि पहिरबै, ई महिला सबके भेलै बराम। नहि, हम कहै छी तऽ तोहर लगबै वाला छै। एन्नी भेलै धिया पुता के कछिया भेलै। ई देखियौ, प्लाजो भेलै, प्लाजो। प्लाजो? हाँ। ई कथी छियै हौ? प्लाजो भेलै। ई देखियौ, सूट देखियौ, एक पर एक वैरायटी है। एहन सामान सब अहाँके मॉलो में नहि भेटत। कने है, हमरा के नापै छियै? ई हमरा भऽ जेतै ने हौ? देखो ने हमरा हाँ हाँ। बराबरे अपना छै। डार में अहाँ नापियौ ने, हमरा डार में किया नापै छियै? कोनो हम थोड़ी ओ, हम पहनबै। तऽ साड़ी पिन्है छियै, एकर तऽ कामे नहि छै। हमर ननैद लेतै ई। ओ लिया, देखो एहि पर के ई हमे सेट। ने सुनो ने, राति के सुतै छियै ने, तऽ साड़ी पिन्ह के कने अफठारो होइत रहै छै सुतै ले। एक नंबर हवलदार है, हवादार। पहन के सुतबै, सर सर भीतर में हवा लागत। ई लिया। हवादार ने हो, मुड़ी दने ने एनंग के ढुकबै छै, अनंग के अपने मने। से लेबै हमे। ओ आ ई लिया। हमर ननैद लेतै, कने हल्ला करै छियै। अहाँ नाइटी लेबै की? हाँ। तऽ से कहियौ ने, नाइटी। नाइटी एक पर एक है कने। अच्छा, हाँ, उ दे। दिने में पहिर के घूमे नाइटी है, एकर गजबे वैरायटी। एक पर एक वैरायटी रखने छियै। तू तऽ गानो गाबै छह हो। ए पहिले आ ये जमाना में हम सपना छियै ये। फ्लॉप गाना के फ्लॉप सिंगर रहियै, लेकिन पासे नहि भेलै। कैसर जहिया से बंद लेकिन भेलै ने, तोहर तहिया से हमर गाना चालि रिलीज चलन नहि हमरा भेलै। ठीक नहि लगै छौ। ए कथी हमर चालि खराब है? केना हमर गाल छुइ लेलऽ ते नीक गाल? अच्छा। तेहन अहाँके टमाटर सन के लाल गाल है ने, जे हाथ हमर रुकबे नहि करे, सट सट चलि जाय अहाँके गाल कने पर। हाथ सम्हारि के राख, नहि तऽ टूटो जेतऽ। अच्छा ठीक है, सॉरी सॉरी, I am sorry. सपना, हैया आउ ने, ये लेबै कि नहि, तऽ चलि जेतै। की भेलै भौजी, की भेलै? अच्छा, हैया कपड़ा कहै छलै वाला ने, छै। ई सुरबाल हमरा बड़ पसन्द छै। हाँ लेबै? ये भौजी। देखू ने, एहिमे रंग बिरंग के कपड़ा छै। कते दाम कहै छियै? दाम 350 रुपया दाम है। अरे। एक दाम 350। तो अपन दाम, तो अपन घरवाली के दाम एही पर थोपि देने छ। हे, 250 रुपया, 300 रुपया हमर खरीदारिये है। आय माथा पर ढो के लाबै छै साइकिल पर, देखै छै साइकिल ठेले ठेले साइकिल चलावे, चुत्तर पर फोका धऽ ले है, मेहनत लगे है ने। फोका धऽ लै छै। तो भौजी। कलर पसंद करू, कलर पसंद करू, कोन लेबै जे। ओ ये फराइटी। फराइटी ये नाइटी ये। हाँ, अहाँ कहलियै रहे ने हम लेबै। हाँ, लेबै की? नाइटी लेबै? कते दाम ये है, ओकर? कुमार बार भक यहाँ नाइटी पहिरे छी। है। लोक के धिया पुता रहे बच्चा तब ने दूध पिए वाली सब नाइटी पहिरे है, जे बच्चा सबके दूध है, पिएला। ओए, तकर तू ही फरमेबह? हाँ, लागै छै कि अच्छा कोई बात नहीं, हम तऽ कपड़ा दूध वाला पिएतै छियै। कि की पिएतै? लिअ, नाइटी लेबै? देखियौ, तब एक हम पर एक नाइटी है, पसंद करू ओहिमे से। एके एकर दाम कते कहै छियै? एकर दाम 250 रुपया है। प्योर कॉटन के कपड़ा भेटत, बुझियौ, ओकरो कॉटन अढ़ाई सूती। सए कहै छ। हाँ, एकर 350 प्लाजो के है कर, भौजी। ओकरा 250 है हाँ, कर। तऽ हे बहुत आना दाम सुनो ने, कहलियै। हमरा तऽ सबसे बेसी ने सपना लेतै, ई एकर जरूरत छलै। ई सब धिया पुता के कछिया है, एम्हर नहीं देखू, एम्हर नहीं देखू। भौजी। सियनगर के लिए ने, लेकिन चेतनगर ई के। बहुतेक दाम कहैया। हाँ ना, सुनू ने, कथी कहै छी? कथी? अच्छा, या। नहीं पसंद है अच्छा, तो दोसर कलर देखाबै छी। अच्छा, लेबै लेबै। हाँ। हे, ई मुँह झौसा ने बड़ दाम कहै छै। यहाँ हमे ओकरा गपमे लगाबै छी आ यहाँ चोराबू आ ई बजर खसुआ, तब ने बुझतै जे ओकरा हम अपनो दाम अपन बहुओके दाम ओहि कपड़े पर थोपि देने छै। ठीक ये। अच्छा, हम लगबै छी। हाँ। की भेल, रेट नहीं पसंद है? नहि, लेबै तऽ 10 टा कपड़ा लेब एतऽ से। कोई बात नहीं, 10 टा के हम तऽ कहै छी पूरा लऽ लिअ। कहै छै कि ई कपड़ा सूतिए के छियै? हाँ, pure cotton, pure pure cotton. Cotton छियै। एकदम सूती कपड़ा। एहिमे मिसकट नहि छ? ना। एहिमे हमरा जेना लगै छ कि टेरी। अरे कोनो हम हाई हाथ के हटबा ने, देखै छियै। हम कोनो आइ के बैठ हमरो छै सपना कने नीक कपड़ा। एक पर एक कपड़ा सब अंदर हमरा में है। नीक छै। आउ तो आना घुरा ने। हाँ। एहिमे अथी टेरी कॉटन नहि छ हे हम कोनो आइ के व्यापारी छी। 10 साल से हम फेरी कऽ रहल छी, कपड़ा लत्ता के बेच रहल छी। कलकत्ता से माल उठा उठा के लाबै छी, एतऽ बिहार में बेचै छी। आय तऽ तोरा कथी अपने फैक्ट्री छ? तू तऽ माले उठा के लाबै छ ने, तू तऽ अपने तऽ नहि बनबै तब ने छ। ओते रेट लगेने छियै। तब ने ओते रेट। अना ताक ने। ए धिया पुता के कपड़ा छियै कोन? ई एकरा हाँ, ई एकरा बच्चा ई सबके नहि भेलै। चाही। राखू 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 राखू। ई छठियारी आय, बच्चा सबके पैंट तोरा भेलै। कोन मतलब छौ धिया पुता के छै कि नहि छै? तू ओनहर देखी ने। हां देखै छियै। पसंद करू ने, जे पसंद है से खोल के हमरा दिया, खोल के देखा दै छी। आय अना कटल ताक फटल। ने हो। ई जे कड़ाही केने छै से तू अपन हाथ से केने छह? ना, ई सब ओते से बन के आयल है। हम सब हम तऽ फेर ई लबै छियै, तकमा लबै छियै हाँ आ बेचै हे छियै। एहिमे का सूत ने हमरा कने डुप्लीकेट लगै छ हौ। ए हाँ देखियौ, पहिला पहिला सिलाई मारल है। अहाँ जे पहनबै हाँ। ओहिके लेल एकटा सिलाई और मारय पड़त। एकटा और मरबे हाँ। पड़तै तब मजबूत हेतै। तब मजबूत हो। ए ले ले ई राख, कने दोसर देखाब हमरा। देखू ने, है कलर सब तऽ सबटा है। देखियौ, ई ब्लू भेलै। हाँ हे ई कलर मन पड़ल White में हमरा। देखियौ, white में हे देखियौ। व्हाइटो मन पड़ल। हे सुनू ने, हमरा इहो पसंद छ आ हाँ। इहो पसंद तऽ छ। लऽ लिअ ने एक लऽ जोड़ा। ले। हाँ ना सुनू ने, एक जोड़ा लऽ लिअ। हे ई बजर खसुआ तऽ आब तऽ हमरा आरके हमर ननद तऽ एकदम भरि के चोरा लेने छै। आ एकरा तऽ एहन के चूना लगबै बज्जर खसा देबै फूती वाला के। हाँ की ए, सुनू ने, एकर कतेक दाम कहै छियै? देखियौ, दुनू लेबै ने तऽ 600 रुपया लागत। 50 50 रुपया दुनू पर छोड़ि देली। 600? हाँ, तीन आ तीन सौ 500 लागत। मे दऽ दिअ ने, नहि तऽ दू। एना सुनू ने, एकर 200, एकर 200। देखियौ, एना नहि होतै। 200 200 के सामान नहीं है। कम से कम अहाँके जे है अढ़ाई 250 रुपया 200 मे लागत। देबह तऽ दे, आ नहि देबह तऽ नहि लेबह। जा आ सपना आइ 500 में लिअ ने, 500 में दै छियै। आँ? 500 में लिअ ने, एक 200 रुपया कम कऽ देली, 700 में 500। आ, हमरा 200 मे देबह तऽ लेबो नहि करबो आब। हे भौजी, सपना हाँ। ज्यादे अथी नहि करू, आ लै कथी के कहै मन छै, नहि रहै भऽ ने। गेल? हां भऽ गेलै, चलू। भऽ गेलै। ई बहुत लेबह महंगा 200 कहै छै। मे? नहि, 200 में नहि देबै। 200 मे ए, नहि देबै? छोड़ू, एहन एहन कपड़ा ढेरी मिलै छै 100 टका मे। ई 50 टका वाला सूट लाबि लेलकै आ कहै छै आइ, दू तीन तऽ सौ। तखनी चलू। से केला रोकने छलियै, तखनी से केला रोकै छै। आँय? ए रुपया हइये नहि है, रोक ले कपड़ा वाला के तोरा बसबाजी तोरा करे। घरमे या ई रुपया गाँव तऽ घर के तोरा मौगी की सन के पूछै ये छौ? छिछा बिछा आइ ए, काल्हि लोका मौगी ले तऽ फेरी ए, वाला के मौगी ने आ करै रुपया तऽ टेट में रहबे नहि करे या दाम बोरे ई बीरो तऽ करे लागे। मौगी जे कहबन तऽ बुढ़े कहे नहि है बुढ़िया कसिया टूटा पर। तोरा। ए रुपया वाला गप नहि करू। रोका देलक। कहलियै बोहनी का टाइम है, सुबह सुबह हमरा बोहनी हो बोहनी का टाइम आ तब छै। जाके है बोल जाइए। चोर नहि खसै बहस हमरा कर यार, हम घरमे। रुपया है ने, रुपया निकले में तोरा काचे रुपया लगे। लए कऽ खाइ छियै हमरा आरके। हैं। तोरा एते नीक जे साड़ी पिन्है तऽ छै, किया नहि तोरा लेलियै पैसा कपड़ा? लए किया नहि लेलियै कपड़ा? किया दाम कहै नहि छौ, लेबै, नहि लेबै। सिया के कमाई में कल्ला खल्लर जेना बुझा ढूक की कहै छै ये? कथी हमर सिया के सिया के तू कहै छौ खलर ढुकि छौ, तोरे खलर ढुकल है, छौ। तखनी से बहसबाजी करै छली, रेट पूछै छली जे कै रुपया में नाइटी है, कै रुपया में प्लाजो। नहि चाही। आ लैत बेरा में कहै छै तू पसंदे काम नहि पर है। के चलि आयल तऽ पुछबो ने तोरा, तोहर हे, काम कथी छौ? तऽ तोहर काम अहाँ कथी छौ? अहाँके कहै से हम 200 के सामान अहाँके 20 रुपया में दऽ दू। हमरा के 10 रुपया में ए भौजी, 10 रुपया में भौजी, कीन। भौजी झगड़ा नहि करू, चलू चलू। पार्टी पकड़न छ, आइ दिन से नहि आबी हमर गाम। आ हौ, ओना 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 कथी ताकै छ? भौजी एकरा मारू ने दू तीन थप्पड़। आइए ई जखनी आयल छै तकर तोहर पेट आँखि नहि फोड़ि देबह हमे। है आँखि कथी फोड़बैया? एकर पेट केना फूलि गेलै? हेलो, पहिले हमरा देखऽ दिअ या। पेट केना के फूललै? हमर ननद के पेटे फूलै या किछो फूलै, ऐसे तोहर आ ये तऽ जखनी एलै कपड़ा लेले तऽ पेट नहि फूलल छलै। अभी देखै छियै एते गो के पेट है। छौरी पकड़ लेने छलै से तखनी आँखि में तोहर डिबिया पड़ै छलै, तखनी नहि देखलह। गैस बनि गेलै पेट में कि कथी? कपड़ा उपड़ा चढ़े नहि तऽ तोरे मुँह में जाके गैस छोड़ि देतह। है। ए चलू भौजी, नहि लेबै चलू। कपड़ा। हे जादे डिसमिस नहि आइ करबै। बना लिअ। अहाँ हे आइ बना हे लिअ। हे चढ़नी चढ़नी दे पहिले देख ए, के ए, चल। चोरनी किया कहै छी? हट कहै छै। आइ आइ केकरा चोरनी कहै छै? भौजी हमर हाथ पकड़ लेलकै, मारू ने भौजी, मारू ने तऽ मारू। हे, पहिले हमरा चेक कर। हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़। ए, बचबा है लोग सब। लोक सब एतै तऽ अपने दोस्त है ने, पहिले देखे दे। आइ चेक कर दे। चेक कर दे। हमर ननद के कनन के हाथ लगे तोर तऽ मुड़ी लगल। चलू ये, चलू। हे फेर देखियौ देखियौ, कहै छी के ना चुपचाप हमरा दे, चेक करे दिया। कथी चेक कर देबै? तू के छह से तोरा चेक कर देबै? अरे हमर सामान है, सामान हमरा तू कम अपन लगै है। सामान देखा ने, तू अपन सामान देखा ने। कम लगै है हमर सामान। होना ता चलू अपन ये। सामान गिनू ने हमरा। ए रुक रुक रुक। है ई बड़ी ठेकर ए छै। फेर देख लिया, गांव समाज के दूगो लोग के बजा के हम बेइज्जती कर देबै। बहने अना ले त की करबो ले। देखी देखी देखी। ले। जा ए, हम अपने छियै। कथी बुझै छी? कथी बुझै छी? कथी? हम आइ से नहि बिजनेस करै छियै, कते दिन से बिजनेस करै छियै। कथी की करै? बुझै छियै? अरे, है, तोरे हमरा बनाबै छियै। हमरा जबरदस्ती करैया। पुलिसो मारत। ऐसे नीक है कि हम ही भागि चलै छी। बाप रे बा, केहन 64 मौगी सब छल, छट्टल एक नंबर के दुनू छल ननद भऽ जाय। सबटा कपड़ा हमर लऽ के भागल चोरनिया के। ये नीक नहीं होता गे, एगो छोरी के तो सिया नहीं होता, छोरी जे कपड़ा चोरल के पेट फुला के लगल पेट में घुस गया। अपन जे एगो सिया से सिया भोगते नहीं, कपड़ा पहन के छमके बे। आय? कते अथी से हम बिजनेस केली सब कपड़ा के। यो सरकार, यो पंडीजी, इहे अहाँ के गांव भेल? आँय? इहे अहाँ के गांव भेल? नहि, ई हमर जजमानका भेलै, जजमानका। केहन जजमनका, सब चोर चुहार के टोला है। हट। आँय? चोर चुहार के टोला है? है, एते दिनसँ पंडिताइ करै छी, 80 सालसँ हम पंडिताइ करै छी। है, आइ तक जे छै से हम एते गहना जेवर सब दानमे मिलै छै, एकोटा कोइ चोरी नहि केलक। अहाँ केहन गप बजै छी? हे महाराज, एकटा छौरी एकटा मौगी आयल छलै आ दाम बीरो केलकै कपड़ा के। देखियौ, आइना जे हाथ पकड़लियै, कपड़ा चोरा के छीन लगल तऽ हमरा फंसाबे लागल। कहलकै दौड़े जा जा, लोक सब हो हमरा एना करे है ओना करे है। बतैयौ तऽ गाममे तेहन तऽ तेहन लोक दुइएटा सब है। छौड़ा छौरी छै एहन आ जे लुचड़ी। ओकरा नीक नहि होतै, एकटा भोगतै गोर नहि। छलै, एकटा सामला कलर। हाँ, छौरी छलै कनि काले काले आ आ, मौगी सुना, छलै सुना। गोरकी। आ, जे भेला से भेला, चलि जा। आ खुनिया परिवार से छै। ए त खुनिया खानदान होते अपना घर में। ए। हम त लेडीज जान के छोड़ देले दुआरे के लेडीज के बात पुलिस प्रशासन मांग जाए ने, मर त केकरो केतबो एकटा चिल्ले कपड़ा त ओकर वाला बात नहीं। ओरायल छलै, तकरो संग अहिना केलकै आ बजलै ना। हँ तऽ ई जे छै सकल पाछू कऽ देलकै। भगवान ओकरा नीक नहि करतै। अच्छा, जे करे। आ सुनऽ ना। उगला हा ओकरा कोरी फुटा देतै, आ पुष्ट सुनऽ ना, भऽ जेतै सुनऽ जे हमर ना। कपड़ा। हाँ, चलिए जाइमे फायदा हम है। तऽ जेबे करै आ, छी, जा, जा, जा। लेकिन ओकरा नीक नहि हेतै। हँ, हँ, जे हेतै। सिया जे है के सिया भगवान पर के सेनुर कहियौ, कर सिया भगवान के भोगतै नहि, आ छौरी के कुमार की कहतै, सिया होतै नहि, हाँ। कुमार ठेलिया रहि जेतै भरि आ, जीवन। जा, जा, जा।